की करै छ बाबू हौ? हाँ, हैया बाँस काटै छी। अच्छा पकड़ब? बाँस पकड़ के नहि काज छै। पकड़ लै छियै, जल्दी भऽ जेतै। जमीन के सर्वे होइ छै। जमीन के सर्वे होइ छै तऽ हम की करबै? अमीन के बजा के अपन जमीन नपा ले। ठीक छै, तू ठीक गप कहलक। हम जाइ छियै अमीन के बजा के जमीन नपा लै छियै। हाँ हाँ, नपाइए ला। ठीक छै, जाइ छियै तऽ। जा। ठीक। अमीन लगन पहुँचे। बुढ़वा ठीके कहलकै, जमीन के सर्वे होय वाला छै। अमीन बजा के नपा लेनाइ ठीक रहत, ताकि बाद में कोनो झगड़ा झंझट आपसी दियाद में नहीं हैत। काकी, अमीन साहब के देखलियै? नहि देखलियै, जो बजब खसा भाग। लागै छै काकी आइ बड़ खिसियाल छै, आइ काका साथे जरूर झगड़ा भेलै। दूर बजब खसा भाग ना। बाप रे, जाइ छी। कतऽ भेटतै अमीन साहब? हौ काका, अमीन साहब के देखलक या? हौ काका, हम तोरा कक्का बुझा दै छिया। केस तेस जेना पकल छ, तू कक्का नहीं, तू तऽ दद्दा लगै छ। कक्का बाबा छोड़ा, बाजा तोरा काज की था? हो बुजुर्ग बच्चा, हमरा जमीन नपेबाक अछि। अमीन साहब कहाँ छथिन? अनी तू सुना, अमीन के बेटा से काम चलता। अमीन के बेटा से के छै? हम छी हम। अरे पोह, कहै छै अमीन के बेटा से काज चलतै। अब अमीन नहि छै तऽ की करू? पह एकरे पूछै छियै, हेतै कि नहि हेतै। हौ तू सोचे की छै, जल्दी कर ना। अमीन साहब गेलै कतऽ से? अमीन साहब गेलै भोरे भोरे ओतऽ नापी करे। नापी करे? हमरो जमीन नपेबाक छल। हौ हम कहलियै ना हम नापि देबा। आहो तोरा बुते हेतऽ नापी कैल? तोरा की बुझेल, ई केस अनहाइते पकलै। अरे पोह, देह में तऽ गोश बुझाइते नहि छै, करी उठबे नहि करतै, नापी करतै। लेकिन करब की, नापि देबहक तऽ? अभिये नापि दै छौ रे अंकितवा, जल्दी फीता लऽ के आ तऽ जल्दी जल्दी लियो। ओ तऽ ई की करै छै? हे हे, ई की करै छै? हौ नापै छौ। हे, तोरी के नहि। उठा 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 उठा। हाँ हे हे, ई की करै छै? मर्दे नहि तऽ हमरा नहि नापै के छै, हमरा जमीन के नापै के छै। अरे तोरी के जमीन पाक छलै। हाँ हाँ, जमीने नापे के छलै। चलो। हाँ चलो चलो चलो। चलो। हे हे यौ अमीन साहब, उम्हर की करै छी? उम्हर देखियौ, इएह जमीन नापे के छलै। ओ ये है जमीन? हाँ। अभी नाप दै छै। फीता गिरा, फीता गिरा। अयो पकड़ू। हे पकड़ पकड़। कतऽ से अमीन साहब भरिए? कतऽ से? हाँ ओतऽ से धरू न, ओतऽ से, ओतऽ से तऽ लेने हेबे। ए रुकू। ओ इहे नंबर से थे तो ई कांदू, ई दू दूनी चारि, दू चारि छओ। यौ अमीन साहब, पहाड़ा किया पढ़ै छियै? हौ, नापै छियै हम कि तू? तू चुप ना। ठीक छै, नाप नाप। रौ भाई, तू सब एतऽ की करै छै गै? हे देखाइ नहि दै छै जमीन नपाइ होइ छै? ई तऽ सरपंच साहब के खेत छियै, तऽ तू किया नपबै छह? सरपंच साहब के खेत छै? कागज अछि हमरा लग आ खेत भऽ गेलै सरपंच साहब के। जा जा, बजा लाबऽ सरपंच के। रुक तऽ, एखने बजेने आबै छै, रुक। जा जा, बजा लाबऽ। ए उठा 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 उठा। उठू सरपंच साहब, उठू। उठै नहि छौ? उठू यौ सरपंच साहब। चाबी ले, चाबी ले। चलू चल, छोड़ दी, चलू। जल्दी जल्दी न, हे, जल्दी जल्दी करू ना अमीन। हाय काटे दै छी ये। हे तोरी के, जल्दी जल्दी करू। कर छी। हाँ ई नंबर 7 सेंटीमीटर। हाँ 7 सेंटीमीटर। 20 सेंटीमीटर। ई ई वाला ए चलता के छियो? 80। नहीं पुलक बे। 25 लंबा भऽ गेल अमीन साहब। बहुत लंबा। हाँ। और 21 फीट भऽ गेल। चलू। गोलाई भऽ गेल 36। रहे ए रुक रे, केकरा से पूछ के हमर जमीन नपले रे? केकरा से पूछ के? हमर जमीन नपले रे? केकरा से हम पूछ के हमर जमीन नपले रे? कले हम तऽ अमीन साहब छियै। तू अमीन छी? हाँ। जमीन एकर छै। कले रे, हमरा मारि देलक। रे, जमीन छी हमर, नपै छै तू? जमीन छै हमर तऽ हम ने नबेबै तऽ अहाँ नबेबै की? तो हाथ केना? जमीन के कागज पत्तर छै सबटा हमरा लग, तऽ जमीन हमर हेतै कि अहाँके हैत? देख ले, कागज केकरो नाम से हो, लेकिन ई जमीन के हमर बाबा जोतलको, हमर बाप जोतलको, हम जोतै छियो, हमर बेटा जोततो, हमर पोतो जोततो, हमर छेर पोतो जोततो। सरपंच साहब, बिसरि जाउ ओ जमाना जकर लाठी तकर भैंस वाला। अब जकर कागज तकर जमीन। अच्छा से बात, ओना नहीं मानबही तू? रुक तू, देखबै छियो तोरा। की कहली तू जे जकर लाठी तकर भैंस के जमाना चलि गेलै? देख लही, आइ काल्हि जकर बंदूक तकर संदूक। रहो चलो। भागि गेल सर, सब भागि गेल। मालिक, आइ तऽ बाल बाल बचि गेलो। हम छूटि गेलियो रे, हम छूटि गेलियो रे। उठा उठा, भाग, अरे मारि देतै गोली। रो, आइ से हम जमीन नापऽ नहि जायब, आब हम बाबुए के भेज देबै। आ चल, भाग भाग। हाँ, मालिक, चलू, बंदूक चलू। मारि देतै बंदूक। चलू मालिक। देख लेली ना बंदूक के पावर? जकर बंदूक तकर संदूक।